नमस्कार। RS मैथिली चैनल में अपने स्वागत है। आज हम सब वीडियो के अंतर्गत चर्चा करब काव्य शास्त्र के एक महत्वपूर्ण अध्याय अछि छंद। छंद में हम सब छंदक परिचय देख चुकल छी। आइ वीडियो के अंतर्गत हम सब देखब छंदक अंग वा छंदक तत्व जकरा कहै छियै। छंदक मुख्यतः 9टा तत्व अछि वा अंग अछि। छंद रूपी नटी जे अछि, अगर हुनका छंद रूपी नटी मानबै तऽ ओकर सबटा जे अछि श्रृंगार छंदक जे बुझियौ जे इएह 9टा तत्व अछि। या 6गो तत्व पर छंद पूरा निर्भर अछि। छंद के चिन्हबाक लेल, बुझबाक लेल, छंदक भेद के जानबाक लेल ओहिसँ पहिले हमरा सबके ओहि 9गो तत्व के चर्चा करब, ओहि तत्व के ज्ञान आवश्यक अछि। तैं एक एकटा पद के, एक एकटा शब्द के एहिमे ध्यान राखऽ पड़त। छंद एहन अछि जे एकटा अंकस्वर के एहिमे ज्ञान नहि रहत, जाहिमे कोनो शब्द के केना लिखबै तऽ छंद नहीं बैठ सकैत अछि। तैं वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि। वीडियो के एकदम गौर से देखी। वीडियो देखे घड़ी कोनो काम कर रहल छी तऽ एहिमे समझ में नहीं आओत। वीडियो के देखे के लेल एकदम शांत से पूरा एक एकटा शब्द पर ध्यान राख के देखब आवश्यक अछि। जे यदि अपने एखन धरि RS मैथिली चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तो सब्सक्राइब कर ली। आ वीडियो नीक लगैत हुए तो लाइक आ शेयर सेहो करी। यदि कोनो सुझाव हुए तो कमेंट करके बताबी। वीडियो केहन लागल ताहिके लेल कमेंट करी, ताहिसँ हमरा पता चलैत अछि जे वीडियो केहन लागि रहल अछि अपने लोकनि के। फीडबैक केलासँ कनि पढ़बैयोमे नीक लगै है। तैं अपने लोकनि कमेंट करके अवश्य बताबी जे केहन लागैत अछि। पहिल अछि छंदक अंग पद वा चरण। पहिल अंग अछि पद वा चरण जकरा कहै छियै। चरण के तात्पर्य भेल जे पाँति के रूप में छंद जे अछि पद में लिखल जाइत अछि। काव्य जे पद में लिखल जाइत अछि आ पद्य के जे अछि छंद में चिन्हल जाइत अछि। गद्य के लेल छंद के आवश्यक नहीं। तैं हमसब देखब जे कोनो काव्य के देखै छियै 4 पाँति में लिखल रहैत अछि। छंद में प्रायः की रहैत अछि 4टा पाँति रहैत अछि, 4टा चरण रहैत अछि। या पाँति जे रहैत अछि कोनो काव्यक ताहिके चरण कहल जाइत अछि। मुदा प्रायः से तात्पर्य भेल सब छंद में 4टा नहीं रहैत अछि। जेना कुंडलिया आ छप्पय ई छंद और जे अछि ताहिमे 6टा चरण होइत अछि। छंद में 4टा चरण होइत अछि मुख्यतः, जेके पाँति कहल जाइत अछि। जाहिमे 2टा विषम चरण आ 2टा सम चरण रहैत अछि। 4टा चरण में से 2टा विषम चरण आ 2टा सम चरण। जाहिमे पहिल आ तेसर पाँति जे रहैत अछि ताहिके विषम चरण मानै छी, आ दोसर आ चारिम पाँति जे रहैत अछि ओ सम चरण भऽ जाइत अछि। जेना उदाहरण में देखब हमसब, एहिमे 4 पाँति में लिखल गेल अछि जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलिधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। ई 4 पाँति में लिखल गेल अछि। 1 2 3 4 ई चारू पाँति भऽ गेल। एकरे हमसब चरण कहबै, 4 चरण। आब नंबर के हिसाब से देखियौ सम विषम। पहिल अंक जे अछि ओ विषम संख्या अछि तऽ विषम चरण भऽ गेल। तेसर जे अछि विषम संख्या भऽ गेल तऽ विषम चरण भऽ गेल। तऽ ई पहिल पाँति आ तेसर पाँति जे अछि विषम चरण कहल जाइत अछि छंद में। आ फिर दोसर पाँति जे अछि 2 जे अछि सम संख्या अछि तऽ ओ सम चरण भऽ गेल। आ 4 जे अछि सम संख्या तऽ ई सम चरण भऽ गेल। तऽ पहिल आ तेसर पाँति भऽ गेल विषम चरण, आ दोसर आ चारिम पाँति में भऽ गेल सम चरण। तऽ छंद में मुख्यतः ई 4 चरण अछि। ई 4 चरण में हमसब बुझलहुँ जे सम चरण ककरा कहबै आ विषम चरण ककरा कहबै। मुदा कुंडलिया आ छप्प चरण जे अछि, छंद जे अछि ओहिमे 6टा चरण होइ छै। कारण जे एहिमे 2-2टा छंद के मिला के बनाओल गेल अछि। ई दुनू छंद जे अछि
ताहिमे 6टा चरण भऽ जाइत अछि। तऽ हमसब पदमे छन्द चरणके बुझि लेलहुँ। 4 चरणमे मुख्यतः छन्द रहैत अछि, समचरण और विषम चरणमे बाँटल रहैत अछि। अगिला पद हमसब देखब वर्ण। अगिला अंक अछि, अंग भऽ जाइत अछि छन्दक वर्ण। वर्ण जे अछि की होइत अछि तऽ शब्द निर्माणक सबसँ छोट इकाइ जे अछि से वर्ण कहबैत अछि। जेना स्वर्ण वर्ण आ व्यञ्जन वर्ण भऽ जाइत अछि। अ आ ई सब भऽ गेल, की भऽ गेलै, वर्ण कहबैत अछि। एहियोमे वर्णके 2 प्रकार होइत अछि, स्वर वर्ण आ व्यञ्जन वर्ण। स्वर वर्ण भऽ गेल आ व्यञ्जन वर्ण भऽ गेल। जाहि वर्णक उच्चारण बिना कोनो अवरोधके एवं बिना कोनो दोसर वर्णक सहायतासँ होइत अछि तऽ ओ स्वर्ण वर्ण कहबैत अछि। स्वर्ण वर्णक सेहो 2 प्रकार अछि। पहिल देखलहुँ हमसब स्वर्ण वर्ण। छन्दमे मात्र स्वर्ण वर्णक ध्यान राखल पड़ैत अछि, व्यञ्जन वर्णके प्रयोग नहि होइत अछि। मात्रा गिनबाक लेल या गण गिनबाक लेल व्यञ्जन वर्णके ध्यानमे नहि राखल जाइत अछि, मात्र स्वर्ण वर्णके ध्यानमे राखि कऽ छन्दमे गण या मात्राके गिनल जाइत अछि। तऽ स्वर्ण वर्ण भऽ गेल जाहि वर्णक उच्चारण बिना कोनो अवरोधके एवं बिना कोनो दोसर वर्णक सहायतासँ होइत अछि तऽ ओ स्वर्ण वर्ण कहबैत अछि। स्वर्ण वर्णक सेहो 2 प्रकार अछि या भेद अछि, ह्रस्व स्वर और दीर्घ स्वर। ह्रस्व स्वर भऽ गेल, ह्रस्व स्वर अ, हर्ष ई, हर्ष उ आ री। हर्ष स्वरके 4 प्रकार अछि, 4टा अछि हर्ष स्वर, अ, हर्ष ई, हर्ष उ आ री। हर्ष स्वरक उच्चारणमे कम समय लगैत अछि, तेँ हर्ष स्वरक 1 मात्रा होइत अछि। मात्रा जे छन्दमे गिनल जाइत अछि तऽ हर्ष स्वरके लेल 1 मात्रा गिनल जाइत अछि, कारण जे एहिमे उच्चारणमे कम समय लगैत अछि। हर्ष स्वरक मात्रा चिन्ह एकटा सीध रेखा, हिंदी वर्णमाला कहियो या मैथिली वर्णमाला कहियो, एके फुल स्टॉप जकाँ होइत अछि, पूर्ण विराम जकाँ होइत अछि। आ एहिके हर्ष स्वरके लेल जे प्रतीक चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि एकरा लघु कहल जाइत अछि, लघु मात्रा। हर्ष स्वरके 1 मात्रा होइत अछि। हर्ष स्वर भऽ गेल अ, हर्षी, हर्षु, री। एहिके मात्रामे गिनब तऽ 1 मात्रा गिनल जाइत अछि, अहाँके प्रतीक चिन्ह भऽ जाइत अछि देवनागरी लिपिक पूर्ण विराम। दोसर भऽ गेल दीर्घ स्वर। दीर्घ स्वर भऽ गेल आ, दीर्घ ई, दीर्घ उ, ए, ऐ, ओ, औ। ई 7टा जे अछि ई भऽ जाइत अछि दीर्घ वर्ण। दीर्घ वर्ण कहियो आ दीर्घ स्वर कहियो। तऽ 7 भऽ गेल दीर्घ स्वर। दीर्घ स्वरक उच्चारणमे जे अछि हर्ष स्वरक अपेक्षा अधिक समय लगैत अछि, तेँ दीर्घ स्वरके 2 मात्रा गिनल जाइत अछि। दीर्घ स्वरमे भऽ जायत 2टा मात्रा। दीर्घ स्वरक मात्रा चिन्ह एकटा वक्र रेखा एस के आकारके होइत अछि, जकरा गुरु कहल जाइत अछि। दीर्घ स्वरमे 2टा मात्रा होइत अछि आ हर्ष स्वरमे 1टा मात्रा होइत अछि। दीर्घ स्वरक प्रतीक चिन्ह एस आकारके होइत अछि आ हर्ष स्वरक प्रतीक चिन्ह एकटा फुल स्टॉपके समान होइत अछि। हिंदी वर्णमालाके कहियो या देवनागरी लिपिके फुल स्टॉप समान होइत अछि। हर्ष स्वरक प्रतीक चिन्हके लघु कहल जाइत अछि और दीर्घ स्वरक प्रतीक चिन्हके गुरु कहल जाइत अछि। तऽ हमसब वर्ण देख लेलहुँ। वर्ण और चरणके 2टा चीज अंकके देखलहुँ छन्द्रक। आगाँ देखब मात्रा। मात्रा 1 वर्णक उच्चारणमे जतेक समय लगैत अछि से मात्रा कहबैत अछि। हमसब वर्णके देख लेलहुँ एखन। वर्णमे मात्र हर्ष वर्णके आ दीर्घ वर्णके प्रयोग होइत अछि, जाहिमे ओहिके उच्चारणमे जतेक समय लगैत अछि तऽ ओ मात्रा कहबैत अछि। मात्रा केवल स्वर्ण वर्णक होइत अछि।
स्वर्ण वर्ण आ व्यंजन वर्ण अछि, ताहिमे व्यंजन वर्ण के नहि हम इसमें देखब, छंद में मात्र स्वर्ण वर्ण के लेल देखब। मात्रा जे अछि मात्र स्वर्ण वर्ण के लेल होइत अछि, जाहिमे हर्ष स्वरक लेल एक मात्रा आ दीर्घ स्वर के लेल 2 मात्रा। अब लघु गुरु प्रयोगक कुछ विशेष नियम अछि। छंद के गिनती के लेल लघु आ गुरु जे प्रयोग करब ताहिके कुछ विशेष नियम अछि। एहिसँ पहिले हमसब देख लेलहुँ लघु ककरा होइ छै, तऽ लघु भेल हर्ष स्वर के लेल, जाहिमे एके मात्रा हैत, आ दीर्घ गुरु भऽ गेल जकरा हमसब कहै छियै दीर्घ स्वर, जाहिके लेल एस आकृति के सिम्बॉल प्रतीक चिन्ह देल जायत हर्ष स्वर के लेल एक पूर्ण विराम के रूप में। आइ के प्रयोग के कुछ विशेष नियम अछि, ताहिके देखै छी। तऽ चंद्रबिंदु से युक्त हर्ष स्वर लघु होइत अछि। कोनो हर्ष स्वर लिखल जेतै जाहि पर ऊपर में चंद्रबिंदु के प्रयोग कयल जायत, जेना एहिठाम कयल गेल अछि, तऽ ओ की भऽ जायत लघु। मुदा अनुस्वार से युक्त हर्ष स्वर जे अछि दीर्घ भऽ जाइत अछि, या एकरा गुरु कहल जाइत अछि, गुरु भऽ जाइत अछि। जेना इस टाइम देखियौ प पर अनुस्वार छै तऽ ई गुरु भऽ गेल, च पर अनुस्वार अछि तऽ गुरु भऽ गेल, अ पर अनुस्वार अछि तऽ गुरु भऽ गेल। प अ च जे अछि की अछि हर्ष स्वर अछि, लेकिन ओहिके लेल प्रयोग की भऽ गेल अछि, प्रतीक चिन्ह में देल गेल अछि गुरु। ताहिमे हमसब देखब उदाहरण में एक बेर और दोहराबै छी। चंद्रबिंदु से युक्त हर्ष स्वर लघु होइत अछि, मुदा अनुस्वार से युक्त हर्ष स्वर जे अछि सेहो दीर्घ स्वर भऽ जाइत अछि, ओहिठाम दीर्घ भऽ जाइत अछि, गुरु भऽ जाइत अछि। जेना उदाहरण में देखब जह पर ऊपर में चांद बिंदु अछि, तऽ ज जे अछि चांद बिंदु अछि, लेकिन ओहिके प्रतीक चिन्ह में हमसब फुल स्टॉप देने छियै। प्रतीक चिन्ह में एहिठाम हमसब फुल स्टॉप के प्रयोग केने छी। फिर ह के लेल अछि सेहो प्रतीक चिन्ह भऽ गेल लघु। तह में देखू दोसर उदाहरण त भऽ गेल, ऊपर चांद बिंदु छै तऽ ओ भऽ गेल एके प्रतीक चिन्ह भऽ जायत लघु। ह के अछि तऽ ह के लघु। एहिठाम तहर्षिकार हर्षुकार ऊपर चांद बिंदु छै, तऽ तहर्षिकार की है, अ के बाद हर्ष ई के देखने छलियै हमसब लघु होइत अछि, तऽ लघु के चिन्ह देल गेल अछि। हर्षुकार छै तऽ हर्षु जे अछि लघु होइत अछि, तऽ लघु के चिन्ह देल अछि ऊपर चांद बिंदु तैयो। फिर आब प देखू, प में अ के उच्चारण होइत अछि, तऽ ई की भऽ गेलै हर्ष स्वर। हर्ष स्वर के लेल लघु हेबाक चाही, लेकिन एहिठाम ऊपर में अनुस्वार देल गेल अछि प पर, तऽ ओ बनि जायत गुरु। एहिके लेल एस आकृति वाला चिन्ह लेलहुँ, की छै एस आकृति वाला चिन्ह गुरु कहल जाइत अछि, तऽ ई भऽ गेल गुरु। फिर क जे अछि आ ज अछि, क और ज जे अछि ई लघु भऽ गेल, तऽ लघु प्रतीक चिन्ह प्रयोग केने छी। चंचल में च के ऊपर अनुस्वार अछि, तऽ च ऊपर अनुस्वार वाला के लेल गुरु के प्रयोग कयल गेल अछि, और च आ ल के लेल लघु प्रयोग कयल गेल अछि। ताहिमे स्वर के जखन छंद के गिनल जाइत अछि तऽ ई ध्यान राखऽ पड़ैत अछि। ऊपर अनुस्वार अ के ऊपर अनुस्वार अछि अंग में, तऽ अ के लेल प्रयोग भऽ गेल गुरु, आ ग के लेल लघु। तऽ लघु के एकटा मात्रा गिनल जाइत अछि आ गुरु के 2टा मात्रा गिनल जाइत अछि। ताहि प्रकार हमसब देखब जे चंद्रबिंदु से युक्त अगर रहतै तऽ ओ भऽ जायत लघु, आ लेकिन अनुस्वार से प्रयोग कयल गेल रहत तऽ ओ भऽ जायत गुरु, अगर चाहे ओ हर्ष स्वर हर्ष वर्ण किएक नहि होय। एकटा और दोसर नियम देखब आब। जखन लयक अनुसार लय मान भेलै जे गीतात्मक जे रहतै उच्चारण के अनुसार दीर्घ या गुरु वर्णक उच्चारण लघुक सदृश होइत अछि, तऽ गुरु रहितो लघु मानल जाइत अछि। भऽ गेल जखन लय माने कोनो एहन पद लिखल रहत जाहिके उच्चारण के अनुसार यदि ओ गुरुओं में लिखल रहत, दीर्घो वर्ण में लिखल रहत,
तो अगर उच्चारण एक लघु के समान है तो एक लघु मानल जात। अगला और तेसर नियम देखब आब, विसर्ग युक्त वर्ण के गुरु मानल जाइत अछि। छंद के गिनती में देखब विसर्ग होइत अछि दूटा डॉट के समान। तो विसर्ग युक्त जे कोनो वर्ण लिखल रहत, शब्द लिखल रहत, तकरा हमसब की मानब, गुरुए मानब। उदाहरण में देखब दू में हरसू लागल अछि, तो हरसू के लेल की छल, हरसू लिखल गेल छल लघु के रूप में, लेकिन दहरसू के आगो में विसर्ग देल अछि। तो विसर्ग के लेल भऽ गेल, विसर्ग से पहले जो प्रयोग भेल जे शब्द के, तो गुरु देलहुँ एस, आ ख के लेल लघु के प्रयोग कयल गेल अछि। फिर देखू आगा प्रातः में प्रॉपर आकार अछि, तो आकार के लेल छल दीर्घ वर्ण अछि आकार, तो एक लेल दीर्घ स्वर दीर्घ प्रतीक देल गेल अछि गुरु। आ त जे अछि अ आकृति अ के उच्चारण आबि रहल त में, लेकिन आगा में विसर्ग अछि तो लघु रहितो गुरु प्रतीक ओहिठाम देल गेल अछि। तेना निःशुल्क में देखब जे नहर्षिकार अछि, तो हर्षी के लेल लघु के प्रयोग कयल जाइत अछि, लेकिन ओहि ऊपर विसर्ग देल अछि न के आगा में, विसर्ग के लेल की अछि, लघु रहितो ई गुरु भऽ जाइत अछि। फिर सहर्षुकार, तालब सहर्षु अछि, तो इहो में एकटा नियम अछि जे संयुक्त वर्ण, तालब सहर्षुकार हर्षु लागल अछि, लेकिन ओहिठाम ओहिसे पहले ल क संयुक्त वर्ण से पहले जे कोनो अगर लघु वर्ण रहैत अछि तो यो एके गुरु मानल जाइत अछि। तो ओहिठाम स जे हर्षु रहितो एके गुरु मानल गेल अछि। फिर आगा देखब हमसब क ल संयुक्त, ल आ क संयुक्त अछि, तो भऽ गेल कि क के उच्चारण अछि में काकार या हर्षी दीर्घी नहीं अछि, दीर्घी सब नहीं अछि, तो ई भऽ गेल लघु, तो एक लघु प्रतीक के प्रयोग कयल गेल अछि। अतः में देखब ओहिठाम अ तऽ भऽ गेल लघु, आ त लघु अछि, लेकिन आगा में विसर्ग देल अछि तो गुरु बनि गेल। एहि तरह देखलहुँ हमसब जे विसर्ग वर्ण जे रहत से अगर लघु में रहत तो एके गुरु मानल जात, जे वर्ण के आगा में विसर्ग रहत। एकटा और लघु गुरु के नियम देखब, संयुक्त अक्षर से पूर्वक अक्षर पर जब बजबा में जोर पड़े तो संयुक्त वर्ण से पूर्वक अक्षर लघु रहितो गुरु मानल जाइत अछि। उदाहरण में देखू जे जेना संयुक्त वर्ण की भऽ गेल, त या संयुक्त, एहिसँ पहले की अछि स जे अछि लघु अछि, लेकिन लघु स के बाद की अछि त या संयुक्त, तऽ एहिमे नियम में जे अछि संयुक्त वर्णक पूर्व जे यदि अक्षर लघु रहत तो यो एके गुरु मानल जात। तो त या संयुक्त पहले की अछि स, तो स से पूर्व कथी अछि लघु, स लघु, लेकिन एक इस बाद अछि त या संयुक्त से पहले स अछि, तो गुरु मानल गेल अछि। आ त या संयुक्त भऽ गेल तो लघु भऽ गेल। भक्त से बाद तो भक्त जे अछि, भ जे अछि संयुक्त वर्ण से पहले अछि, आ भ पर उच्चारण करे के लेल जोर पड़ि रहल अछि, तो भ लघु रहितो गुरु भऽ गेल। आ फिर त क संयुक्त अछि, तो लघु वर्ण अछि, तो एक लघु प्रतीक के प्रयोग कयल गेल अछि। आगा देखब सभ्यता में स से बाद भ या संयुक्त अछि, तो संयुक्त वर्ण के पूर्व जे वर्ण जे प्रयोग भेल अछि स से लघु रहितो उच्चारण में जोर पड़ि रहल अछि, तो गुरु भऽ गेल। लेकिन भ या संयुक्त जे अछि लघु अछि। फिर ताकार, तो आकार जे आबि गेल अछि तो लघु गुरु भऽ जाइत अछि। आब देखो एहिठाम अक्षर अ के लेल की छल लघु, लेकिन अक्षर जे अछि, अक्षर दू वर्णक संयुक्त वर्ण अछि,
अक्षर में संयुक्त अछि कथी के, क के आ मूर्धन स के, क आ मूर्धन स के संयुक्त भ के जोड़ के अक्षर लिखल जाइत अछि। तो संयुक्त वर्ण अक्षर संयुक्त वर्ण अछि, ताहिसँ पूर्व अ के प्रयोग भेल अछि। तऽ संयुक्त वर्णसँ पूर्वक जे अक्षर रहैत अछि, वर्ण रहैत अछि, ताहिके गुरु मानल जाइत अछि। तऽ अ ओहिठाम गुरु भऽ गेल, आ अक्षर के लेल लघु, आ र के लेल लघु। आगाँ देखब पक्षी। पक्षी में प की अछि, लघु अछि, मुदा अक्षर से पूर्व आयल अछि। तऽ अक्षर संयुक्त वर्ण अछि, तऽ संयुक्त वर्ण से पूर्व जे लघुओ रहैत अछि ताहिके गुरु प्रतीक मानल जाइत अछि, गुरु गिनल जाइत अछि मात्रा में। आ पक्षी छी जे दीर्घी में देल गेल अछि, तऽ ओ गुरु वर्ण भऽ गेल। एहिठाम की भऽ गेल, अक्षर दीर्घी भऽ गेल, तऽ ई गुरु भऽ गेल। तऽ ई तरह ई सब के नियम भऽ गेल जे संयुक्त वर्णसँ पूर्व जे कोनो वर्ण प्रयोग कयल जायत, ओ यदि लघु रहत तऽ एके गुरु मानल जायत। जेना एहिठाम स, भ, स, अ, प ई सब की अछि, लघु अछि, लेकिन संयुक्त वर्णसँ पूर्व प्रयोग कयल गेल अछि, तऽ एके गुरु मानल गेल अछि। एहिके मात्रा 2 गिनल गेल अछि। एहिठाम गुरु के प्रयोग कयल गेल अछि सब जगह, एके 2 मात्रा गिनल गेल अछि। आगाँ देखब, कोनो पद्यक चरणान्तक। चरण हमसब देख चुकल छी, चरण ककरा कहल अछि, तऽ कोनो पद्यक चरणान्तक अक्षर के उच्चारणक दीर्घता रहला पर लघु रहितो गुरु मानल जायत। उच्चारण दीर्घता माने उच्चारण में कनि लंबा समय लेत, तो अगर लघु प्रयोग रहत, वो यदि चरण के अंत वाला, जेना चरणान्तक, एहिठाम चरणान्तक की भेल, चरण के अंत वाला, यदि आ प्रबोध। ताहिमे कोनो पद्यक चरणान्तक अक्षर के उच्चारण में, ई अक्षर के उच्चारण के लेल यदि दीर्घता रहते उच्चारण के लेल, अगर अधिक समय लेल जायत, तो पद जे अछि, ई शब्द जे अछि, लघु रहितो एके गुरु मानल जायत। देखू केना, एहिमे उदाहरण, ई विचार परिष्कृत अछि यदि, दी उच्चारण में समय बेसी लऽ रहल अछि। तऽ दहर्षिकार अछि, दहर्षिकार लघु होइत अछि, लेकिन ओहिठाम उच्चारण में बेसी समय लागि रहल अछि, तऽ एके की गुरु के स्वरूप में संकेत कयल गेल अछि। मात्रा 2 भऽ जायत एहिमे। और जेना दीर्घ ई के लेल गुरु, बहर्षिका चाकार, विचार के लेल, बहर्षिकार के लेल लघु, चाकार के लेल गुरु, आ र के लेल लघु। फिर परिष्कृत में प के लेल लघु, रहर्षिकार के लेल देखियौ हर्षि देल गेल अछि, लघु हेबाक चाही, लेकिन स क संयुक्त वर्ण से पहले आयल अछि र आ हर्षिकार, तो ई गुरु भऽ गेल। फिर स क संयुक्त के लेल लघु, त के लेल लघु। फिर अछि के लेल अ अछि लघु, तऽ लघु वर्ण मात्रा देल गेल अछि। हर्षिकार प्रयोग भेल अछि, हर्षि अछि, तऽ लघु भऽ गेल। तऽ एहि तरह लघु गुरु के बैठल जाइ छै। संयुक्त वर्ण रहत तऽ संयुक्त वर्ण से पूर्वक भऽ गेल लघु, रहितो गुरु। आ यदि चरणान्तक कोनो चरण लिखल अछि 4 गो, ई चरण के अंतक शब्द जे रहत, एक उच्चारण में यदि दीर्घता है तऽ लघु रहितो गुरु मानल जायत। ना दोसर उदाहरण देखब, मधु स्वर सुख पक्षी पिंचरस्त प्रबोध। प्रबोध में ध की अछि, लघु अछि, लेकिन एके प्रबोध ध के उच्चारण में समय लंबा लागि रहल अछि, तो लघु रहितो एके गुरु मानल गेल अछि। चल मधु में देखे छियै आब कोन मात्रा बैठल गेल अछि। म के अ अछि, लघु भऽ गेल। हर्षुकार हर्षु अछि, लघु भऽ गेल। स्वर स संयुक्त आ र अछि, तऽ स भऽ गेल, तऽ लघु, र भेल लघु। सहर्षुकार के लेल लघु, प के लेल लघु, लेकिन क के लेल लघु। एहिठाम देखब हमसब, क के लेल की अछि, लघु अछि, लेकिन प के लेल ओहिसँ फिर गुरु भऽ गेल। कारण जे अक्षर जे संयुक्त वर्ण अछि, तऽ संयुक्त वर्णसँ पूर्व जे वर्ण प्रयोग होइत अछि, तऽ लघु रहितो गुरु भऽ जाइत अछि। अक्षर हर्षिकार देल गेल अछि,
लेकिन ई दीर्घिकार में अछि तेँ ओ गुरु भऽ गेल। पिंचरस प में हर्षी प्रयोग कयल गेल अछि तऽ लघु हेबाक चाही, मुदा न संयुक्त अछि तऽ संयुक्त वर्णसँ पहिले जे प्रयोग भेल अछि तऽ ओ लघु रहितो गुरु भऽ गेल अछि। न संयुक्त लघु र जे अछि स संयुक्त वर्ण अछि, संयुक्त वर्णसँ पहिले प्रयोग भेल अछि तेँ ओ गुरु भऽ गेल। स भऽ गेल, उच्चारण में स के लंबा समय लागि रहल अछि तऽ गुरु भऽ गेल। प्रबोध, प्रबोध में पर अछि, अ के उच्चारण आबि रहल अछि तऽ लघु। धहोकार में ओकार के हमसब देखने छली गुरु होइत अछि तऽ गुरु। एहिमे ध के उच्चारण में लंबा समय लागि रहल अछि तऽ गुरु। तऽ एहि तरह मात्रा छंद में इएह तरह मात्रा के बैठाओल जाइत अछि आ फेर गण के गिनती कयल जाइत अछि। तऽ एहि तरह हमसब देखलहुँ छंद के उच्चारण में मात्रा के आ लघु गुरु के विशेष प्रयोग के। अगिला देखो हमसब संख्या। छंदक चारिम अंक अछि संख्या। वर्ण ओ मात्रा के गणना के संख्या कहल जाइत अछि। जेना वर्ण आ मात्रा जे हमसब अखन बैठौने छलहुँ, एके गिनती जे रहतै तऽ एके संख्या कहल जाइत अछि। लघु के लेल 1 आ गुरु के लेल 2 गिनल जाइत अछि। एहिके गिनब 1 2 3 4 5 6 ओहिमे मात्रा अछि तऽ इएह तरह से गिनल जाइत अछि। तऽ वर्ण ओ मात्रा के गणना के संख्या कहल जाइत अछि। अगिला देखब पाँचम अंग अछि छंदक क्रम। लघु आ गुरु के स्थान निर्धारण के क्रम कहल जाइत अछि। गण निर्धारण करे के लेल लघु आ गुरु के स्थान के निर्धारण कयल जाइत अछि। गण के लेल गण में फिक्स रहैत अछि जे कोन गण के लेल लघु कएटा रहत आ गुरु कएटा रहत, या गुरु कएटा रहत आ लघु कएटा रहत, ई सब फिक्स रहैत अछि। तऽ इएह लघु आ गुरु के निर्धारण के क्रम कहल गेल अछि। अगिला अंग भऽ गेल छठम अंग अछि गण। बहुत महत्वपूर्ण अछि, एके याद राखब बहुत आवश्यक होइत अछि। 3 वर्णक समूह के एकटा गण कहल जाइत अछि। 3 वर्ण अछि ताहिके समूह के एकटा गण कहल जाइत छै। जेना बहाना, बहाना की भऽ गेल 3 वर्ण। य माता 3 वर्ण, आ 3 वर्ण के जे अछि एकटा गण होइत अछि। वर्णिक छंद में गणक गणना कयल जाइत अछि। वर्णिक छंद जे अछि जे वर्ण के गिनल जाइत अछि ताहिमे गण के बैठाओल जाइत अछि आ गणक गणना कयल जाइत अछि। मुदा मात्रिक छंद में मात्रा के गणना कयल जाइत अछि। छंद में गणक संख्या 8 होइत अछि। ई पूछल जाइत अछि जे गण छंद में गण के कतेक संख्या अछि तऽ छंद में गण के संख्या 8 अछि। ऑब्जेक्टिव में पूछल जाइत अछि कतेको बेर। आब 8 गो गण की कोन कोन अछि से देखब हमसब। 8 गण भऽ गेल। एहिमे अछि 8 गण यगन, मगन, तगन, रगन, जगन, भगन, नगन और सगन। ताहिमे गण के अछि याद राखब जरूरी अछि जे यगन एके शॉर्टकट में याद रखे के लेल ट्रिक अछि ई य माता राज भानस लगा। य माता राज भानस लगा। यगर कहत यगन के यगन के की क्रम हेतै तऽ लघु गुरु गुरु। यगन के गणक लेल लघु गुरु गुरु। तो इमे हम देखब य गण, ओहिमे से पढ़बै य गण, यगन के फुटा लेबै य माता, ये तीनों आबि जेतै। ये तीनों में की ऊपर में देल है यगन के लेल, य के लेल लघु, म के लेल माकार छै तऽ आकार में आबि जाइत गुरु, ताकार छै तऽ ताकार में आबि जाइत अछि गुरु। तो यगन के लेल 3टा क्रमशः देख लेलिए। तो लघु गुरु गुरु। फिर अगिला देख कहत मगन के लेल। तो मगन के लेल अछि मगन। मगन के गुरु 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 तीनू अछि गुरु। तो ओहिठाम से हमसब देखब मातारा, क्रमशः 3टा के देखब तऽ मातारा के गुरु गुरु गुरु। एहि तरह 8 गण के हमसब ओहिठाम ज्ञात कऽ सकैत छी। जेना आब आगाँ कहत
इहो से देख सकै छी माँ ता रा तीनू के अलग कऽ लेने छी ओहिठाम। आ ओहिके और उदाहरण के रूप देख सकै छी आज़ादी, आज़ादी केना आकार तऽ गुरु, जाकार तऽ गुरु, द दीर्घिकार तऽ गुरु के गण के आजाद मात्रा बैठबे के लेल इहो होइत अछि। कहत ओहिमे मात्रा बैठबे के लेल केना बैठे गुरु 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 तीनू के गुरु भऽ जेतै। अगिला भऽ गेल तगन। तगन के जे अछि इहोमे देखब ओहिठाम से ताकार राका आ ज तीनटा देखबै, तारा ज तीनटा के ओहिठाम से उठा के अनलहुँ। तीनू के ऊपर का जे भेद अछि ताकार के लेल गुरु, राकार के लेल गुरु आ ज के लेल लघु। तऽ त ग अन तगन के लेल भऽ जायत तगन के लेल गुरु गुरु आ लघु, ताका राका आ ज गुरु गुरु लघु एहिठाम से क्रमशः लेबै तगन के भऽ जायत। आगाँ कहत रगन के। रगन के लेल भऽ जाइत अछि राकार ज भा, राजभा। तऽ रगन के गण बैठायब हमसब तऽ रगन के भऽ जाइत अछि गुरु लघु गुरु। कारण राकार के गुरु छै, ज के लघु छै आ भाकार के लेल गुरु प्रयोग कयल गेल अछि। तऽ एहि तरह हमसब सब गण के मात्र य मात्रा राज भानस लगा ट्रिक के याद राखि के एक गण के बैठा के याद राखि सकै छी। कखनो में कहत सगन के ज्ञात करे के लेल सगन के की हेतै तऽ ओहिठाम से देखबै स ल गा, ओहिठाम से हमसब पढ़ब स ल आ गा कार। स के लेल लघु, ग ल के लेल लघु आ गा कार के लेल गुरु। तऽ सगन के भऽ जेतै लघु लघु गुरु। इएह हम कहत भगन के लेल, भगन के की गण होइत विन्यास होइत अछि तऽ गुरु लघु लघु। कारण भा न स भानस में की छै भाकार में गुरु भऽ जेतै, न के लेल लघु भऽ जेतै, स के लेल लघु भऽ जेतै। भगन के भऽ जायत गुरु लघु लघु। तऽ गण के पढ़े के लेल, गण बैठबे के लेल आठों गण के याद रखब सीरियल क्रम में आवश्यक अछि। जे यगन के की ना हेतै ताहिके लेल याद रखे के लेल आवश्यक अछि। यगन के की भऽ जायत, मगन के की भऽ जायत, तगन के की भऽ जायत, रगन के की, जगन भगन नगन सगन के क्रमशः याद रखे के लेल मात्र एकटा टिक याद रखब य मा ता रा ज भा न स ल गा एक याद रखे के है। य के लेल लघु, मा का आ के लेल गुरु, ता के लेल गुरु, रा के लेल गुरु, ज के लेल लघु, भा के लेल आकार छै तऽ गुरु, न के लेल लघु, स के लेल लघु, ल के लेल लघु आ गा आकार के लेल गुरु। तो इनमें कते सगन के निकाले ला, सगन के निकाल सके छी सब स ल आ गा आकार में की भेलै लघु लघु आ गुरु। या हम कह देत तगन के निकाल के लेल तल से तीनटा के देखबे तो तगन में ता का रा का आ ज तो गुरु गुरु लघु। तगन के भऽ जायत गुरु गुरु लघु ई गण भऽ जेतै गण के चिन्ह। भगन के निकाल कर कहत भाकार न आ स, भानस के भऽ गेलै भाकार के लेल गुरु, न के लेल लघु, स के लेल लघु। तो गुरु लघु लघु भगन के भऽ गेल गुरु लघु लघु। तो ई भऽ गेल गण। जेना उदाहरण में हमसब देखब एकटा उदाहरण अछि, उदाहरण में बैठाब हमसब गण के आ से ज्ञात करब जे कोन गण केना बैठाओल जेतै। एहिमे अछि करैथ जे किछ श्री गणेश ओ शुभक हेतु से करू ध्यान ओ। करैथ क के भऽ जायत की लघु, र के लेल लघु, थ के लेल थर्सिकार छै लघु। ई तीनटा भऽ गेलै लगातार। तो ई कोन के भऽ गेल तीनू मिलके नगन। ई नगन के भऽ गेल न। ज एकार एकार छै तो ई भऽ जेतै गुरु,
गुरु के देवे एस के आकृति के भऽ जेतै गुरु। कहर्षिकार छै तऽ लघु, तऽ छहर्षुकार है तऽ लघु। तऽ ई भऽ गेल गुरु लघु लघु, ई भऽ जायत भगनके। भगनके लेल किछु श्रीके लेल भऽ जाइ है दीर्घिकार छै तऽ दीर्घिकारके की देबै गुरु। फेर भ के लेल लघु, ग के लेल लघु, तऽ ई तीनू मिलके फेर भऽ गेल भगनके, तऽ इहो भगन भऽ गेलै भ। बाकारके लेल ई बाकारके लेल गुरु, न के लेल लघु आ ओकारके लेल गुरु, तऽ ई तीनू मिलके भऽ गेल कि रगनके लेल। रगनके होइ छै गुरु लघु गुरु। भगनके भेलै गुरु लघु लघु, नगनके लघु लघु लघु, तऽ ई तीनू मिलके एहि प्रकारके गणके विन्यास कयल जाइ छै। पूछत जे गणके विन्यास कोनो अलङ्कारमे केना होइ छै, तऽ न भ भ र, ई द्रुत विलम्बित अलङ्कार छन्द जे अछि, द्रुत विलम्बित छन्दके उदाहरण भऽ जाइत अछि। नगन, भगन, भगन और रगन गण विन्यास भऽ गेल द्रुत विलम्बित अलङ्कार अथी छन्दके अनुसार। फेर अछि शुभक हेतु से करू ध्यान ओ। शुभक सहर्षुकार अछि तऽ लघु, भ लघु, क लघु, तऽ इहो भऽ गेल नगन। की भऽ गेल नगनके न भऽ गेल। हेतु एकार छै तऽ गुरु, तहर्षुकार लघु, फेर हहर्षिकार ऊपर चांद बिंदु छै, चांद बिंदुवला की अछि लघु, तऽ ई भऽ गेल गुरु लघु लघुके भऽ गेल कथीके लेल भगनके लेल। फिर स एकार, स एकार भऽ जाइ छै गुरुके लेल। क लघुके लेल। र रू जे रू लिखल अछि तऽ हर्षुके लेल होइ छै एना, आ दुर्गुके लेल भऽ जाइत छै एना, तऽ ई हर्षु लिखल अछि तऽ हर्षुके लेल लघु। इहोमे छन्दमे आवश्यक ध्यान राखब जे सिर्फ एनाके देल रहत तऽ हर्षु, आ टेढ़ कऽ के लोली देल रहत तऽ दुर्गु भऽ जाइत अछि। छंद विन्यासमे यदि एगो ध्यान नहि राखब तऽ लघुके बदलामे गुरु भऽ जायत, गुरुके बदलामे लघु, आ छन्दके जे भेद अथी अबैत अछि लक्षण से नहि आओत। तऽ गुरु लघु लघु भऽ जायत भगनके लेल तीनू मिलके। तऽ आगाँ भऽ गेल ध्यान। ध्यानमे आकार अछि तऽ गुरु, न अछि लघु, आ ओकार भऽ गेल तऽ गुरु, ई तीनू भऽ गेल गुरु लघु गुरु, तीनू मिलके रगनके। तऽ इहो जे भऽ गेल इएह प्रकारे गणके विन्यासके बैठाओल जाइत अछि। आ ई अलङ्कार ई जे छन्द उदाहरण अछि जे द्रुत विलम्बित छन्दक उदाहरण भऽ गेल अछि। अगिला भेद देखब, छन्दक अंग देखब, ओ सातम अछि, ओ छै गति। गतिक तात्पर्य होइत अछि लय। कोनो पदके गबै छी तऽ ओहिमे कोन लयमे गायल जाइत अछि, कोन स्पीडमे गायल जाइत अछि, तऽ गति भऽ जाइत अछि। कविताक प्रवाहके गति कहल जाइत अछि। फेर भऽ गेल यति। यतिक अर्थ होइत अछि विराम। कोनो कविताके पढ़बै तऽ छन्दमे महत्वपूर्ण अछि जे कतऽ यतिके प्रयोग कयल जाइत अछि, कतेक मात्रा पर कतेक गण पर प्रयोग जे अछि यतिके कयल जाइत अछि। तऽ यतिके तात्पर्य होइत अछि विराम। प्रत्येक चरणके अंतमे यतिके प्रयोग कयल जाइत अछि। चरणके प्रयोगमे किछु सब अंतमे यतिके प्रयोग होइत अछि। आ सबसँ अंतिम अंग भऽ गेल छन्दक तुक। तुक जे होइत अछि चरणके अंतमे जे अछि प्रयोग कयल जाइत अछि। चरणान्तक वर्णक आवृत्तिके तुक कहल जाइत अछि। चरण कोनो 4 गो चरण देखलियै हमसब, जाहिमे सबसँ अंतिममे जे प्रयोग कयल जाइत अछि समान चीज प्रयोग रहैत अछि चारू चरणमे, तऽ ओहिके तुकबन्दी कहल जाइत अछि। तुक मने तुकबन्दी कऽ के लिखल जाइत अछि। अर्थात प्रत्येक चरण या पाँतिके अंतमे समान वर्णक वर्ण ओ शब्दके पुनरावृत्ति तुक कहबैत अछि। इएह चीज अछि जे समान वर्ण जे रहत प्रत्येक चरणके अंतमे प्रयोग कयल जायत तऽ ओ तुक कहैत अछि। तऽ एहि तरहे हमसब आइ छन्दक प्रत्येक अंगके देखलहुँ, आ इएह अंगके आधारपर आगाँ छन्दके भेद, कोनो छन्दके हमसब ज्ञात करब।
तो यदि वीडियो निक लागल हुए तो RS मैथिली चैनल के सब्सक्राइब कर ली, लाइक शेयर सेहो करी, आ वीडियो केहन लागल फीडबैक में अवश्य बताबी। बहुत बहुत धन्यवाद।